हैया रे चल बाबा बैठल लोग सब खिस्सा सुनावे बहुत दिन हो गेल। चल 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 बैठल चल। आब तू सब एतऽ बैठ बौआ, तू सब खिस्सा सुनबी हमरा सँ? हम जे तोरा सबके जे सिखेबो से बोलबी न? सवेरे उठि कऽ सबसँ पहिले जब उठियह तऽ कल पर जाके आँखि बढ़िआँ से धोइह, आँखि मुँह धोइ कऽ आ अपना माता पिताके जाके प्रणाम करियै। करबी न? जे कहै छियौ से सुनबी न? देखी, ई ई भारतमे से जे कोइ अपना माता पिताके पूजा बढ़िआँसँ करै छै, सुबेरे उठि कऽ प्रणाम करै छै, तकरा मिथिलाके लोग बहुत बढ़िआँ समझै छै। दोस्त कतऽ यौ? ए दोस्त, जाइ छियै घास काटै लए। घास काटे ने? हँ, अहाँ कतऽ? हम तऽ ओनाही खरही तरही काका कटबै छलै, देखै छी खरही सब काटलकै कि नहि जन सब। जन छल? हँ, जन छलै। हम तऽ छियै जल्दी, जाउ तऽ कटेबै की खरही की। चलू, काटि देने हैत खरहीमे। काटि देने हेतै। घास तऽ चलू घुमि आबै छियै घास। दोस्त, कनि चलू ने, देख लेबै खरही कटलै कि नहि। चलू, देख लै छियै। चलू। हैया यौ, हैया यौ, काका तऽ कहलियै अहाँ खरही कटबै छै, धिया पुताके संगमे बैठल यऽ, की करैया यौ? खिस्सा करै देखियौ छै। बूढ़मे की करै छियौ ने तू आर भोरे उठि कऽ आ की कहै छै जे नहा धोइ कऽ दतमनि कए कऽ स्कूल चलि जइहऽ आ स्कूलमे शरारत नहि करियै। काका। हँ बौआ। एहि धिया पुता के लटखेना मे लगल छ, आगा देखै छियै खरही लगले छ। हौ, गेलियह कहै छियह खाना खाइ लए, बुझलह, खाइ लए चलि गेलियह। हँ। ताबेमे जन कोम्हर चलि गेलै कोम्हर नहि, हम नहि देखलियै हौ। थोड़े बहुत काटलक आ ओनाही चलि गेलक कोम्हर। हम एलियै तऽ कहै छी, रौ तोरी भालामे, हमर की कहै छै जे खरही काटै छलै, जन कोम्हर गेलै? एहि धियो पुतो से पुछलियै, कहलकै बाबा यौ चलि गेल कोम्हर, हम नहि देखलहुँ। ई सब तोहू सब नहि देखली? जन सब काटै छलै, तू सब नहि देखली? आधा सीधा काटि के देलकै देलकै सेहो नहि देखली तू सब? आरे तोरी, तू सब जो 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 जो, तू सब जो जो। जो। बाबा के हरान करैत रहै छी हरदम। अने जो देखी तोरा सब, अरे पढ़ै छी तू सब? जो खेल गन, खेल गन। जो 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 जो। खेल ले, आधा घंटा खेल आ तब अइहे। अहाँ कहलियै जहन खरी काटै छै, अहाँके खरी तऽ लगले यऽ सबटा महाराज, अहूँ बड़ मजाकुआ जकाँ करै छी। महाराज, हम तऽ कहलियै काका करिए खरी खरी काटि दे, कटबा दे ने, काटि दे ने, तऽ काका अपना नहि काटलकै तऽ जनो से काटलकै, तऽ देखै छियै आधा सीधा काटि देलकै, बुझलहुँ? की कहू दोस्त? काका गलती, काका खाना खाइ लए बुजुर्ग छथिन आब। हँ, ई जन के गलती छै दोस्त। लाउ, टेंगारिये से काटि दे। टेंगारिये से? हँ, की करबै, अपन काम करे में की छै लाज करे। पकड़ू तऽ। टेंगारी से केना कटतै हौ बाबू? हमरा पकड़ऽ पड़तै तब हैत। पकड़ऽ पड़तै। पहिने आइ हमरा अपन एहि मिथिलाके बात पकड़ऽ दिअ ने। हमहूँ सीख लेबै आइ टेंगारी से केना काटै छै। अहाँके नहि हैत दोस्त, हम सब काम करै छी, हम ऑलराउंडर छियै दोस्त यौ। हँ। हम काटबै हँ। आ अहाँ पजियाब, बुझलहुँ? चलू, आइ सीखिए लेबै। आ चलू, सिखाइए दै छी। अरे दोस्त, केना शुरू करबै? अरे दोस्त, ओहि बगल से शुरू करबै। हँ, उएह कातसँ। काका। हँ बौआ। खरही आइ हम अपने से काटि लै छियै। काटि ले, आ काटि। जौन सब कबला हक बाप रे। एकटा पैसा नहि दै। नहि दै छी। कथी ने देबै? कथी लए देबै जे आँय? भागि गेलै, भागि गेलै। आधा सीधा काटि कऽ भागि गेलै। ठीके कहै छी। बेकूफ सब। हँ। पैसा लेने तऽ हमरा बोलैया, कहै तऽ लग बाबू से लीहऽ। ठीक छै। हम की? पकड़ू? आँय? पकड़ू हम? हमरा काटबै तब ने पकड़ब। चलू। हँ। पहिने हम भिड़ै छी। हम एने से पकड़ै छी। दोस्त। हँ। काटै छी, पकड़ू। हँ, ठीक छै, मारू एक बेर आओर। रुकू, रुकू। दोस्त। हँ। हम ऑलराउंडर छियै यौ। हँ यौ। केहन काम केला से नहि हेतै दोस्त। हँ यौ, ठीके कहलियै अहाँ महाराज, अहाँ तऽ टेंगारिए लेकिन बढ़िआँ चलबै छी अहाँ टेंगारी। रुकू, हमरा- अधे पर तऽ दोस्त अहाँ उठा लै छियै पाजा। नहि नहि, कटि जाइ छै तऽ छिटा जेतै ने। मारू। से मारू, मारू, मारू। कोन काम केला छै, अपना से नहि होइ छै। अरे तोरी दोस्त, अहूँ ऑलराउंडर भेल जाइ छै दोस्त यौ। सीख गेलियै, हमहूँ अखने सीख गेलियै। है महाराज, कहिका सीख नहि गेलियै, सीख गेलियै। वएह वएह, मारू, मारू, मारू। अहाँ तऽ हमरा दिमागो खराब मारू, हमरा खराब कऽ घासो काटै लए जाइके छै। दोस्त। हँ। देखियौ तऽ। जौन बुता एहन नीक छै हेतै? नहि यौ, जौन केना कए के जायत एना अहाँके? दोस्त तेजीमे, तेजीमे दोस्त, तेजीमे। जौन कते तेजीमे हेतै दोस्त यौ? नहि यौ, जौन ते तऽ 500 रुपया आबै रोज के, तैयो नहि काटते ते तेजी। अपन काम केला सर मारू बेरा। आज की दोस्त यौ, हैं? हैया, हैया, एगो तुरन्ते अहाँ देलियै, सबटा गर्दा छोड़ा यौ। हम तऽ आइ गर्दा छोड़ा देब, बुझलहुँ? एगो रहि गेल दोस्त। रहि गेल एगो, मारू। अरे तोरी बड़ा दोस्त यौ। कक्का छलै। औ। बाप रे बाप। हौ, तू आर टेंगारी से काटे छक अखनी तोरा खरही काका हौ। की हेत? हाँ। तू टेंगारी से खरही काटे छक? अरे पहिने लोग कोदारि से माटि काटै छलै, आब देखै छियै बुलडोजर से काटै छै। अरे तू बुला। भला में हम तऽ अजीब बकर चीज बकर देखै बच्चा। छियै हौ। अखने तऽ काटिए देत हम। कटि जैते और नहि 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 कटलै। नहि, नहि कटला। बचलै, बचलै। हौ, बचि गेलियै। लगतै, हम तऽ कहलियै लागि गेलै, छोट भए टेंगारी गेलै लगै कक्का। छल हमरा। हम तऽ कहै छियै- कहलियै, हम तऽ कहलियै काका छोट भए गेलै नीचा से। हम छोट भैया जेतै, देखियौ तऽ केहन टेंगारी छूटि गेलै हाथ से। हौ बौआ, की भेलै बुझलह? छोट भए गेलै टेंगारी, तें छूटि गेलै। हौ बौआ, की भेलै बुझलक? हम धरफड़ा लेलियै, देखै छियै टेंगारी चलै छै। हम देखै छियै टेंगारी चलै छै खरीमे, हँसुआ चलैत तऽ देखलियै, हँसुआ चलैत हम देखलियै, लेकिन टेंगारी एना एना चलैत। तामसे तामसे चलै छै टेंगारी। काम से चलै छै। जोन देखै छै कते हैरान हौ, कर लगै। लेकिन ई टेंगारियो से काटलक तऽ बहुत काटलक। बहुत काटलियै, एकेटा बीत रहि गेलै। आरो तोरी भाला तऽ ओहो काटिए बकर बकर मत बोला हमरा तऽ तखन मे तू बीच मे आबि कऽ टच कऽ दै छ। एके गो नहि, दूगो छै यौ। अरे दोस्त, जेनाही मोबाइल मे नहि लोक टच कऽ दै छै, तेनाही हमर काका की करै छै, बीच मे आबि कऽ टच कऽ दै छै। दूगो छै। एगो हैया, एगो हैया। अरे ई तऽ 1 मिनट के खेल छियै। मारू। चलू चलू तेजी मे। दोस्त यौ, जान नहि छोड़बै। भऽ गेलै, भऽ गेलै। हैया, हैया। आ दोस्त बिरनी यौ। चलो हौ हौ, कथी चलो हौ? गिरलक की हौ? अरे बाप, ओकर नाम मोबाइल ला, मोबाइल। हाँ हाँ हमर हैया, मोबाइल दोस्त मोला केम्हर गेल, केम्हर गेलियै यौ? हमर मोबाइल जान छी। हाँ। दोस्त यौ। काटि लेलक बिरनी। अरे बिरनी नहि छलै यौ। बिरनी काटि लेलक। ई फतिंगा छलै, फतिंगा। अरे तोरी भाला में नहीं यौ दोस्त। हँ यौ। आय। काटि लेलकै। काटि लेलकै हौ। हॉस्पिटल लए जाय पड़तै। अरे तोरी भाला, ई तऽ बड़ जुलुम भए गेलै हौ। काटि लेलकै। काटि लेलकै। हमरा काटि तें लेलकै। घुटघुटाइया, घिची बिछ बिछाइया। काटि लेलकै, गोबर लगबऽ पड़तै। गोबर लगाओ, जल्दी लाओ। गोबर लगबा, गोबर लगबा, गोबर लगबा। अरे दोस्त, माटि लगा देलियै यौ। अहाँ बुझै छियै बिरनी के? हाँ बे, तऽ गोबर है बे। बिरनी नहि बुझतै, बिरनी के बुझलै गोबरे छियै। से? हाँ, अहाँ ओ बुझै छियै दबाई माटि छियै। दबाई के काम केलकै दबाई। नहीं बुझल कि सब बेवकूफ छै। बिरनी काटतै हाँ। तो गोबर लगबा पड़तै। हमरा लगे ई फतिंगा नहि कहै छै ओकरा, कोन फतिंगा कहै छै जकरा एते एते मोछ रहै छै, टांग रहै छै? बिस बिसेबो करै छ? बिछ बिछाइत नहि यऽ। तऽ तब ठीक छ। घिचियाइ घिचियाइ। घिसियाइ छ। हाँ। हैया देखक, लोहा छत्या देलक। हाँ। आब ठीक भेल। आब आब आराम बुझाइया। आब फेर देखल तऽ। हौ, ई तऽ पिछला जमाना के ई अथी बड काम हमरा करै याद छै। पड़लै बाबा, अहीं के खिस्सा। हाँ, ई पिछला धिया एगो पुता बाबा के सिखबै छलियै एगो हौ। बाबा कहै छलै कुछो काटा तऽ लोहा लगा दिला। से? अरे तोरी भाला कहे का हमे हो हो काका। हाँ बौआ। हमर चश्मा कतऽ की हैया पड़ल? हौ, हैया हौ, या देखक हौ। आँय? तोरा जे बिरनी काटने रह आ, हम हाँ हाँ तऽ हम ई तऽ गिर पड़ल तऽ हम लेलियै। हैया छेरवानियो गिरलै। नहीं शेरवानी नहीं छियै। छेरवानी। ई छै रुमाल छियै। रुमाल, हाँ सएह सएह। दोस्त, अहाँ तऽ दिल्ली में रहि एलियै, बुझलहुँ? आइ तलक ई रुमाल कोन रुमाल जे छै बुझलियै? ई नहि देखलियै। आँय? कहियो। कनिया वाला रुमाल छियै। दिल्ली में नहि मिलै छै। दिल्ली में नहि मिलै छै, कनिया वाला दुकान में मिलै छै। हाँ। बुझलहुँ? बंद कए देलियै सबटा, कए दो। नहीं यौ, आब काका। हाँ बौआ। बिछ बिछाइ नहि छल। हाँ। हमरा घिसियाइ छल, बुझलहुँ? सुसर छल। आरो आब ठीक भऽ गेल, लोहा सटलका ने। लोहा सटेल के। हाँ। हमहूँ पुरना जमाना ई में सब तोहर काम छियै। हाँ। तोरा हम बार बार कहैत रहै छियै, जे काम नहि समझ से हमरा पर छोड़ि दे। तू जाइ छह जर लगा के आ कटबऽ लगै छ। आ हमर टंगारी? अरे तोरे दोस्त, हाथ मारा देते कला, हम काटलियै तू टूटबे नहि करलै, लगैया हाथ तोड़ देलियै। हम कखन काटलियै? देखा। आब हम घास केना हमर करबै? दोस्त देखा, जाओ रुमालो रखू, गमछो रखू, मतलब हम नहि दिमाग खराब करै छै। महाराज के गाय एक रत्ती काम करऽ नहि एलौ आ परचा के टंगारी तोड़ि देलौ हैं। जाइ छियै घास करै लए। अरे सुनू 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 दोस्त, पूरे घाटा दए देलियै, लेकिन काम तऽ भऽ गेलै ने? हाँ, भऽ गेलै। हैं? बेजा बात दोस्त आगू आब अहाँ तखन मे कहू। चलू ने कनी हम अहाँके कटवा देलहुँ खरी, हमरो घास कटवा दियौ। कहियौ। हाँ बौआ। चश्मा मोबाइल लऽ। हैया लिअ लिअ लिअ। काटि देलहुँ ने काका? हाँ आँय? हाँ काटि अहाँ देलहुँ। हम ऑलराउंडर छियै। बहुत काम अपन केलहुँ। काम केला तऽ कोनो बाप रे, खराबी नहि हेतै। हमर तऽ कोनो लाज विद्या कए गो जन के दोस्त, पैसा बचा टेंगारी जे देलक। टूटि गेला तऽ घास नहिए हेतै हमरा। तकरा की करबै? एकरा हमरा वेल्डिंग के दोकान छै मुसहरी पर, वेल्डिंग कए देबै। बाप पागल कहि हमरा तऽ महाराज अहाँ दोस्त छी कि महाराज कहि दुश्मन छी? लकड़ी में कहीं वेल्डिंग भेलै लोहा सा? चाचा नहीं हेतै। लकड़ी में वेल्डिंग भए जाइ छै हो? हाँ। और तोरे हम तऽ नहि देखलियै कहियो। रोज भए जाइ छै तऽ क्या देबै? हेतै। आ एहन के करबै कि हेतै। मजबूत हेतै। हेतै हेतै हेतै। हाँ हेतै। मिथिलावासी अहाँ सबके गोर छू के प्रणाम करै छी। सुराज संगम कॉमेडी के सब्सक्राइब करू। स्वागत यऽ ललित संगम कॉमेडी में अहाँ सब। लाइक कए देबै, सब्सक्राइब कऽ देबै, कमेंट कऽ देबै, शेयर कऽ देबै, घंटी देबै ने, नहि भूलबै।